खुश रहो, खुश रहो, खुश रहो, खुश रहो। आ आ बैठू। बुझियो बड़ देर लगा देलियै, एते देर किया? कोनो बात के कोनो दिक्कत भेल रास्ता में? बात नहीं हुआ, इतना दूर से मैं आई हूँ, ना टेम्पू मिला, ना रिक्शा मिला, ना गाड़ी मिला। अच्छा। और गांव में सबसे पूछते पूछते आई हूँ मैं। ओ खैर शुक्र है भगवान के कि कम से कम अहाँ पहुँच तऽ गेलू, पहुँच तऽ गेलू। हाँ पहुँच तो गई हूँ। बैठो, तुम भी बैठो। बैठो ना, बैठो। तुम नहीं बैठोगी? हाँ हाँ बैठे छियै, बैठबै केना नहि? एते दिन के बाद हमरा घर एलै अहाँ, केना नहि महला बैठबै? आँय अहाँके तब 2-4 दिन हमरा घर पर रहऽ पड़त। हमर घर दुआर देखू, गाँव मोहल्ला सब हम देखा देब, गाछी बिरछी। अहाँ तऽ शहर में रहै छियै, ई सब देखऽ के नहि पेबै अहाँ ओतऽ। यही आपका घर है? हाँ हाँ इएह हमर घर भेलै, देखै छियै इएह हमर घर भेलै। ऐसे घर में रहती हो? भौजी गाँव घर के एहने घर होइ छै। हाँ आ हमसब भेली गरीब दुखिया, एहन केहन रहतै? हैं खैर बैठू, कम से कम पानि तऽ पियू। बैठू बैठू, हम पानि लऽ कऽ अबै छी, पानि लऽ कऽ अबै ठीक छी। है, ठीक है, ठीक के दाइ के दाइ, ओते दूर से भौजी थाकल हमरा लऽ लिअ आ हम पानि नहि देलियै, आ झूठो के कथी कथी कहऽ लगलियै। बुझऽ तऽ केहन हमर चालि है क्या। ए लिअ भौजी पानि पियू। नहीं ये पानी नहीं पीऊंगी मैं। जा से किया? मैं बिस्लरी का बोतल वाला पानी पीती हूँ, वो मंगा दो प्लीज, ये नहीं पी सकती मैं। भौजी गाँव घर है तऽ गाँव घर में बिस्लरी वाला पानी नहीं तो मिले, क्या बोतल वाला। करूँ, ये लाओ। कथी कर? हाँ हाँ गे my गे my, ठंडा पानी छलै एते पानी के हाँ पैर पोछल देलियै। ऐसा पानी तो मैं बाथरूम में 2, 4, 5 बाल्टी उझल देती हूँ। भाभी गाँव में पानी के किल्लत छै। आइ देखै छी ने कते रौदी पड़े है, जेहो 2-4 गो कल है सेहो सूखल जाइ है, दोसर कल से पानी भरि कऽ केना केना के हम लबै छियै, आ से पानी के अहाँ एक लोटा ओनाहिते उझलि देलियै। बुझियौ तऽ कते मेहनत मैं हम ये सब पानी भरि नहीं कऽ पी लबै छी। सकती हूँ, बिस्लरी का बोतल मंगा लो प्लीज। भौजी मैं नहीं पीऊंगी ये पानी। गाँव घर में ओ सब नहीं चले है, कहाँ वहाँ दुकान दौरी जैसे हम बिस्लरी वाला पानी के बोतल अहाँ के लाबि दू। कितना गर्मी लग रहा है, पंखा भी नहीं लगा हुआ है। अच्छा कोई बात नहीं, कोई बात नहीं, हम हौक दै छी, ला हौक दै छी हम। खैर आउ ना कनी चल न, हमर घर आर देखा दै छियै, आउ ना। हम ओहि घर में रहै चलू छियै देखा अभी न भौजी। देखियौ न हे, या ई भेलै हमर घर, एहिमे हम दुनू प्राणी सुतै छियै एहि चौकी पर। ये चौकी लगा हुआ है, बेड नहीं लगा हुआ है। बेड नहीं है अभी। भऽ जेतै कि आइ ने काल्हि भऽ जेतै, जरूर होतै आइ ने काल्हि। और ये ब्लैक एंड व्हाइट टीवी है। ब्लैक एंड मेरे व्हाइट। घर में 42 इंची का टीवी लगा हुआ है और एक और टीवी का ऑर्डर दी हूँ, वो 1 लाख का ही है, और 52,000 का टीवी लगा हुआ है मेरे। बहुत बड़ा पिक्चर दिखाता है उस पे। भैया दिल्ली शहर में कमाइ छथुन एते नीक पैसा, तऽ किया नहि करबै अहाँ सब? अहाँ सबके पैसा तऽ अहाँ सब कुछ भी करि सकै छी। आब हमसब रहली गाँव घर में, घरवाला किसानी करै छथुन, तऽ ओते जे हमसब सोचबै तऽ कतऽ से होतै? देखो पूरा झोपड़ी है, ऐसे घर में रहती हो तुम? हाँ इएह घर में रहै छियै। और भगवान न करथिन कि एक न एक दिन हमरो होतै कि कोठा वाला घर होतै न। भौजी बैठ बैठू, बातचीत होइते रहतै। आइ ओते दूर से थाकल हारल बैठबो नहि करै छी, आ जहाँ से यहाँ बजै छी। कहली और सब भैया सब ठीक छै न? हाँ सब ठीक है, अपना बताओ तुम ठीक हो? हाँ हाँ हमहूँ बड नीक छियै, बड नीक छियै। कहाँ गेलू रे? अरे घर में छी? अच्छा अच्छा एलखुन। बाप रे बाप, देखियो तो ये। हाँ नमस्कार। अरे बहनी नमस्कार छोड़ू, अब भाई पांच के गला मिलू अपना। ओ सिट हट के रहिए, नहा कर नहीं आए आप, बहुत बदबू आ रहा है। बुझिए आइए अहाँ नहेने नहि छी किया? आँय जे भौजी एहन बात कहि रहल हँ। ये अहाँ तऽ जानते छियै कि हम भोरे भोरे हम नहाय छी। आँय अरे माल जाल करनहार आदमी छी, गोबर करसी उठबै छी। अरे ओने क्या होइए, गर्मी के महीना है कन, देह हाथ बदबू करते रहै कन। आ तोरा भौजाई के की दे गमकै हो, सेंटे में नहाय हो गे। क्या बात की है, सेंट की बात की है ना? 1200 का सेंट लगा कर आई, आकर सूंघ लीजिए। अरे केतबो 1200 का सेंट लगा लिया, देह में नहीं लगा लेबै, लेकिन गैर तऽ महकबे करती। कैसा बात आप कर भगता रहे हैं? खेलाइया। केहन बात अहाँ बजै किनको शरम करू, एक नंबर के छी। अरे की भेलै, हम कहिए देलियै तऽ कोन बड़का जुनून बात कहि देलियै। ई सब बात छोड़ू भौजी, खाना पीना नहीं खिएबै किया? जाके पापड़ आनि दू न, पापड़ चरौरी सब आनि दू न कनी। अच्छा ठीक छै, तरुआ तोरा के व्यवस्था कर दू, तब भौजी के घर द्वार देखा दै छियै। अरे देखा भौजी के देखा दी सबटा किछु, बुझली? हम आबै छी दोकान से पापड़ सब अच्छा ठीक छै, जाउ अहाँ। फोफी जी एगो बात बोले, बुरा नहीं मानिएगा। की भौजी कहू ना? आपका पति वैसा का वैसा ही है। हाँ से तो है, बढ़ा नहीं है ना। अब जेहने भगवान बना के भेजलखुन ओहने ने रहथिन। अरे तुम ही हो जो उसे झेल रही हो, हम लोग रहते ना तो कब का छोड़ के चले जाते। यहाँ की कह रहल छी? अरे पति लूल हो, नांगर हो, अंधा हो, पति पति होइ छथुन और पति परमेश्वर छथिन। अगर हुनका बारे में कोई बुरा कहते हमरा बर्दाश्त नहीं होते। मैं तो मजाक कर रही थी, तुम तो गुस्सा हो गई। भौजी एहन मजाक हमरा पसंद नहीं जे कि हमरा पति के बारे में कोई कहे। ये बाते विचार करबै आय कि खाना पीना के देखबै? हाँ हाँ ये लो देखी बात बात में बिसर कहाँ गेली। लेकर जा रही हो? खाना खाए ला चलो। एही है मैं खाना नहीं खाना खिए। नहीं खाती हूँ, मैं बर्गर पिज्जा और चाउमीन उमिन खाती हूँ, ये सब नहीं खाती हूँ मैं। भौजी दाल भात तरकारी सब बनल नीक जी का हम चलो ना खाना। ओ तुम तो दाल रोटी चावल यही सब बनाती होगी ना, ये मैं नहीं खाती हूँ। ये सब नहीं खेबे त अहाँ कथी खेबे त? मैं बाहर का खाना खाती हूँ। भौजी अहाँ चलू, अहाँ चलू। अरे की भेलै की अहाँ सब गुंदुन गुंदुन में छी? ये गुंदुन गुंदुन में की रहब? भौजी के कहै छी चलू खाना खा ले त कहम खेबे नहीं करब। तुम बुझब कते दिन के बाद एलखुन हन आय आ खाना नहीं खेथुन। ये पापड़ है चरौरी है छानि दियो आ जाओ भौजी के। अच्छा तुम खाना कहाँ बनाती हो? अहाँ रसोई घर में आ ना, वो देखा चल देब। चल घर देखाइए। हाँ हाँ किया नहीं सब कुछ देखा देब हम अहाँ के। चल आरो देखियो ना बड़ नीक भौजी हे, बड़ नीक हम चूल्हा पर खाना बनौलो। कहियो पत्तो खरीद के लाबि लेलहुँ, लकड़ी सब पर बनेलहुँ, सब सबटा देखै छियै। ई भेलै हमर चूल्हा। इसी पर खाना बनाती हो? हाँ। ओ my God, अभी तक चूल्हे पे ही खाना बनाती हो। घर घर में जाकर देखो गैस चूल्हा पे खाना सब बनाती है। और कैसा रसोई है, ओ my God, देखो बर्तन सब पूरा काला काला और पूरा घर काला काला हुआ पड़ा है। और मेरे घर में ना, मेरे रसोई में ना पूरा टाइल्स मार्बल लगा हुआ है और चारों बगल बल्ब लगा हुआ है, समझी ना? भौजी अहाँ वाला बर्तन हम करऽ चाहबै तऽ कतऽसँ करबै? आँय भैया दिल्ली में रहै छथुन, कमाइ छथुन, ताहि दुआरे अहाँके जे मन होइए से करै छी। अहाँके रसोईमे टाइल्स लागल यऽ, हम जे चाहबै तऽ हमरा नहि ने भऽ सकैए, कियाकि हमर घरवला देहाड़ी कमाइ छथुन 400 रुपया रोज, ओहिमे की हम करऽ सकबै? तोरी वाला के गप्पे करबै कि खानो देबै भौजी के? ये काटि कहै छी भौजी के खाना खाइ लए कहाँ खाइ छथुन? बुझह अहाँ बुते नहीं सुनत भौजी। आओ नहीं मैं नहीं खाना खाऊंगी। अरे या त गर्मी लागे छै त आओ हवा में आओ, चलू चौके पर। कहलहुँ की हाँ। खाना परस के नहीं। अच्छा ठीक है हम लऽ आबै छी। हाँ, खाना नहीं। लऽ आबै छी। ए अहाँ के से में हमरा में की अंतर ये? जेहने अहाँ के अपन से आते ने हम। ओ my foot, मुंह संभाल के बोलो। बुझा एहिमे मुंह संभाल, बैस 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 बैस, गर्मी लागे छै त नहीं ये। ए भौजी अगर नंदेसी से गप लड़ाई हवा भऽ लागैया। गेल त कनी खाना खा लिअ। उठिए क्या उठू मैं त। नंदोसी जी से गप लड़ाऊंगी? इतना गर्मी लग रहा है, दिमाग खराब हो रहा है मेरा। अरे भाई पंखा त डोलाबिते छी। जल्दी तब कथी पंखा के गर्मी हकिए ना। हक दे हक दे हक दे, ई लिअ खाना खा लिअ भौजी। मैं नहीं खाऊंगी, मैं बोल दी ना नहीं खाना खाऊंगी मैं। एना बजबै त केना होतै भौजी? अते दिन के बाद हमरा घर एलियै, खाना नहीं खेबै त केना अच्छा चलतै? ठीक है, खाना मंगवाना ही है ना तो मेरे लिए चिकन चिल्ली और लॉलीपॉप ला दीजिए और 2 तंदूरी रोटी रोटी ला दीजिए मेरे को। बुझिए चिकन चिल्ली? चिकन। अरे भौजी अगर अहाँ मकई के रोटी आ साग जे कहती त केकरो पंखा से मांगो होकिए के ना आनि नंदोसी देती जी। हम। केकरो घर से मांगो के आनि देती। आई चिकन चिल्ली पिकन पिल्ली कथी कहै छियै? उ सब नहीं मिले है एतऽ। खाली देख रहे हैं। अरे बड़ नीक पाइयो से कौड़ी रहत तहन ना हम आइनो नहीं मैं नहीं खाऊंगी बड़ खाना। नीक से बनल छै नहीं, नहीं, दालि मैं नहीं भात खाऊंगी। कद्दू के तरकारी। देखियौ हे, खाना सरोजनी जी, देखियौ। नहीं आपको मेरा हमरे सिर दुख रहा है, शपथ है। पंखा चलाइए। हमरे शपथ है कनबो एको कर खा लीजिए। एक कौर भी नहीं खाऊंगी, मेरा सिर हे बहुत दुख रहा है। शपथ दे रहे हैं शपथ। मेरे आने से पहले एसी तो लगवा देते। दूरू भाई माइट के घर में एसी लगता है, अहूँ अकरहरे करै छी ना। अरे पंखा लगबै के तऽ हमरा ओते उपाये नहीं है कना एसी लगबै ला जाओ 1 लाख वाला 1 लाख तक के तऽ महींस आनि लायक तऽ 10 लीटर दूधो देत। आ ओकरा पंखा बेच के पंखा अपन हो गया, गुजर बसर पंखा हो करब। गया, सिर में दर्द हो रहा है। भौजी खाना खा ले, खा लिअ खाना खा लिअ खा लिअ त। क्या चीज बनाए हो? दालि भात आ कद्दू के तरकारी। ये चावल कौन सा है? चावल कौन सा है? अरे कौन रहता है? अरे कोटा वाला चाउर है। कोटा वाला चावल इतना मोटा मोटा। और ये दाल क्या चीज का है? दाल तो रहरी के है कौन हाँ, की कहै रहरी छी? के दालि छै रहरी के। हाँ और ये सब्जी? कद्दू के तरकारी बड़ नीक से भूज के बनेले, भूजन दऽ के बनेलियै या। हाँ पचफोरना के फोरन दऽ नहीं कऽ। खाऊंगी मैं बुझियो किया ऐसे ही नहीं, मैं नहीं खाऊंगी। मंगवाना है तो चिकन चिल्ली मंगवा दीजिए, तंदूरी रोटी मंगवा दीजिए। नहीं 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 खा तो अरे गांव घर में पंखा चिकन पंखा हो गया, पंखा हो गया पहले। गांव घर में चिकन चिल्ली सब नहीं मिले है। नहीं मंगवाइएगा तो रहने दीजिए, मैं खाना नहीं खाऊंगी। देख देख एहन बात नहीं करू, खाना नहीं खाऊंगी, खाना खाओ। प्लीज मान जाओ। शपथ है, नहीं, शपथ मैं नहीं खाऊंगी। हमरे शपथ। नहीं खा सकती हूँ मैं।